भाई हमारी जो महिला है, जो हमारे भाई बहन है, जिनको कुछ डेली बेस पे कपड़े चाहिए, तो आज हम मिलेंगे चुन्नू सर से जो हमें सारी चीजें बताना है। हमरा एहिठाम 45 रुपए से साड़ी स्टार्ट हो जाइ छै जी। ठीक छै, ओ मतलब अहाँ के लाइक्रा कपड़ा रहे छै, लाइक्रा मात्र 99 रुपया से छै। एहिमे 10 पीस रहते, 10टा कलर रहते, 10टा डिजाइन रहते। एहिमे जते पीस लेबै तते कलर तते डिजाइन अहाँ के भेटत। क्या बात है। मिनी ब्राइडल साड़ी छै, एहिमे अहाँ के 121 रुपया से लऽ कऽ 800 तक के रेंज में भेट जाइ छै। कम से कम साड़ी का बिजनेस शुरू करना है तो कितना कम से कम घर से बिजनेस करै छियै तऽ कम से कम 30,000 रुपया के अहाँ के घर से जे एकटा लेडीज करथिन से, आ जो अहाँ अपना दुकान करै छियै तऽ कम से कम अहाँ के 1 लाख 1.5 लाख के माल राखऽ पड़त। तो भैया फिर से हम आ चुके हैं अजमेरा फैशन में और आपके लिए कि कुछ नया। जी हाँ दोस्तों, के भाई हमारी जो महिला है, जो हमारे भाई बहन है, जिनको कुछ डेली बेस पे कपड़े चाहिए, तो आज हम मिलेंगे चुन्नू सर से जो हमें सारी चीजें बताना है। नमस्कार सर। नमस्कार नमस्कार, जय मिथिला जय मैथिली। जी सर, तो सर मुझे ये बात बताइए कि हमारे जो आज कस्टमर जो आज वीडियो देखने वाले हैं, उनको कुछ सर डेली बेस पे रेगुलर बेस पे कुछ चाहिए देखने। आओ ना हम देखबै छी अहाँ सबके, अहाँ सबके साड़ी देखबै छी जे हमरा एहिठाम कते से स्टार्ट छै कते लास्ट छै से हम देखबै छी। आओ तो चलिए देखते हैं दोस्तों। हमरा एहिठाम 45 रुपए से साड़ी स्टार्ट हो जाइ छै जी। ठीक छै, ओ मतलब अहाँ के लाइक्रा कपड़ा रहे छै, लाइक्रा जी। एकर काज छै मतलब डेकोरेशन में दुपट्टा बनवे में एकर ई काज छै। लेकिन पहिरे वाला साड़ी जे छै ने सर, ओ छै मात्र 99 रुपया से। 99 रुपए, मात्र 99 रुपया से छै। एहिमे 10 पीस रहते, 10टा कलर रहते, 10टा डिजाइन रहते। एहिमे जते पीस लेबै तते कलर तते डिजाइन अहाँ के भेटत। क्या बात है जी सर। अभी अगला कुछ इससे हैवी दिखाइए थोड़ा, जो और ज्यादा। जेना देख सकै छियै जिपर पैकिंग छै जी। एहिमे 8 पीस रहते, 8टा कलर रहते, 8टा डिजाइन रहते। तो आप जो पीस दिखा रहे हो सब में 8-8 कलेक्शन हो गया, कुछ में कम ज्यादा होगा? नहीं, एहिमे अहाँ के सेट वाइज आइटम रहे छै। कोनो में 4 पीस के, कोनो में 8 पीस के, कोनो में 10 पीस के, कोनो में 12 पीस के, कोनो में 6 पीस के। तो सेट वाइज आइटम रहे छै, कोनो में अहाँ ई नहीं रहते। तो कम से कम साड़ी का बिजनेस शुरू करना है तो कितना कम से कम घर से बिजनेस करै छियै तऽ कम से कम 30,000 रुपया के अहाँ के घर से जे एकटा लेडीज करथिन से, आ जो अहाँ अपना दुकान करै छियै तऽ कम से कम अहाँ के 1 लाख 1.5 लाख के माल राखऽ पड़त। सही हिसाब से रखा पड़त। तो सर जैसे कई बार होता है माल परचेस कर लेते हैं भैया, लेकिन जिनको ऑनलाइन माल मंगवाना होता है, हाँ, तो सर ऑनलाइन मंगवाते देखते कुछ और आता कुछ और। नहीं, तो हमरा ऐसा कुछ होता है? हमरा एहिठाम से जे अहाँ माल लेबै ने, वो अहाँ के पूरा गारंटी में रहत। अहाँ जे सामने में वीडियो कॉल पर जे देखायत ओ माल साइड हेतै, नोट डाउन हेतै, अहाँ के बिल बन के अहाँ के व्हाट्सएप जायत, अहाँ पेमेंट करू। और जाबे तक अहाँ लग माल नहीं पहुंचैया ताबे तक अजमेरा के माल छै, अहाँ के माल नहीं होला, टेंशन नहीं लेब अहाँ। अभी देख सकै छियै एहिमे 4-4 पीस के 6-6 पीस के सेट छै। हम कहने छलहुँ ने 6 पीस 6टा कलर 6टा डिजाइन रहतै जी। बुझलियै ने जी। एहिमे कोनो जिपर पैकिंग रहतै, कोनो आप देख सकै छियै पूरा काउंटर भरल छै जी। पूरा काउंटर भरल छै, अहाँ देख सकै छियै जी। तो सर ये बात बताइए, ये साड़ी जो आप दिखा रही है इसकी रेंज क्या होगी? एतऽ के रेंज छै अहाँ के 221 रुपया से लऽ कऽ, एहिमे मात्र 221 रुपया से लऽ कऽ 1345 रुपया तक रेंज रहतै, जकरा अहाँ के लेस बॉर्डर लागल छै साड़ी में जी। एक दिखाइए जी। एहिमे ब्रासो साड़ी छै ई। हाँ, ई ब्रासो साड़ी छै, लेस बॉर्डर लागल छै। यह सब साड़ी अपना तो इसमें कुछ कटा फटा कुछ ऐसा तो नहीं होगा ना? 5-6 चीज के गारंटी छै। कटा फटा दागी धब्बा डैमेज अजमेरा के छै, अहाँ के नहीं, ओहि अहाँ टेंशन नहीं लेब जी। ओहि अहाँ कनिको टेंशन नहीं लेब, जाबे तक अहाँ लग माल नहीं पहुंचे तब तक अजमेरा के माल छै, ओहो अहाँ टेंशन नहीं लेब। अब सर कुछ शादी विवाह के हिसाब से कलेक्शन आओ ना हम देखबै छी, जो लेन then में यूज हो जी। आओ देखबै छी जी। अच्छा, एतऽ जे छै मिनी ब्राइडल साड़ी छै, एहिमे अहाँ के 121 रुपया से लऽ कऽ 800 तक के रेंज में भेट जाइ छै। एकरा मतलब जे कहल जाइ छै ने, जे दुल्हन के जे देल लेल जाइ छै ने, जे मतलब दुरागमन में घूंघट में सब साड़ी में यूज करल जाइ छै जी। इहो सब एकटा ब्राइडल साड़ी छै जे हमरा 800 से लऽ कऽ 4000 तक के रेंज अबै छै, ओहो हम देखाबै छी अहाँ के। जे दुल्हन के वो भी दिखाइए। हाँ, ओहो हम देखबै छी। आओ जी चलिए। तो सर जी एक बात और बताइए भाई, अजमेरा फैशन में यहाँ पे सर आना है तो यहाँ पे तो सर और भी सारी फैक्ट्री या फिर और भी सारी कंपनियां हैं। हाँ। अजमेरा फैशन ही क्यों आए हम लोग? अजमेरा फैशन एहि दुआरे आओ जे अहाँ के कोनो भी चीज के अहाँ के मतलब सेल्समैन से लऽ कऽ व्यवहार से लऽ कऽ कोनो चीज के अहाँ के तक दिक्कत नहीं हैत, से हम गारंटी लै छी अहाँ के जी। आब अहाँ ई जे साड़ी छै ने, एहिमे अहाँ डबल मार्जिन कमा सकै छी। जेना 800 के साड़ी छै तऽ 1600-1500 रुपया में अहाँ कमा सकै छी। और कस्टमर परचेज कऽ रहल छथिन से अहाँ देख सकै छियै जी। एनाहे के हमरा एहिठाम सेल्समैन देल जाइ छै, हमरा एहिठाम सेल्समैन देल जाइ छै पूरा अहाँ के एक एकटा चीज एक एकटा बारीकी से समझा कऽ कस्टमर के बतायल जाइ छै और माल लऽ कऽ ओ जाइ छथिन। जाबे तक हुनका लग माल नहि पहुंचे छै ताबे तक अजमेरा के माल छै। तऽ नीक लागे वीडियो तऽ लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, कमेंट कऽ देबै और चैनल के सब्सक्राइब कऽ लेबै। फेर नया नया वीडियो अहाँ सब लग आयत। ताबे तक जय मिथिला जय मैथिली।